हेलो। हाँ हेलो। हाँ सुनू ना, बौआ के मन खराब हो गेल। की बौआ के मन खराब हो गेल? डॉक्टर ढौआ मंगने तब ठीक होते, नहीं तो नहीं होते। ढौआ आबि तो पठा दे, बौआ के इलाज कर लेबे। हाँ सैलरी तो आए आवे वाला है। ठीक है ठीक है, हम पठा देबे, अहाँ टेंशन नहीं लू, बौआ के इलाज करावा। होते लिए राख। हेलो, हे सुनू ना। हाँ कहू ना। हमरा टिकटॉक लाइव में ना बिग मैच है। बिग मैच? गिफ्ट भेज दू ना हमरा। हमरा तो पैसा घरे पठावे के है। प्लीज। कथी कहूँ, तो दुविधा में पड़ गेलियै। अहाँ हमरा गिफ्ट भेज देबी ना, जिता देबै तऽ हम अहाँ सब भेटब। अहाँके तऽ सैलरियो छूटल हबे ना। अच्छा ठीक है, टेंशन नहीं लू अहाँ, हम पठा देब। आई रॉकेट उड़ा देबला हेतै। फोन उठबै, फोन उठाओ नहीं हो। आधा घंटा में पैसा नहीं देली तो डॉक्टर कहने बौआ नहीं रहते दुनिया में। ये दीदी अस्पताल से फोन आयल छल ग, अहाँ के बौआ खत्म भ गेल ग, टाइम पर पैसा केला नहीं पठेलियै। टाइम पर पैसा पठेले रहती तो हमर बौआ जिंदा रहती। हेलो, की बौआ खत्म हो गेलै? अपने गलती। टिकटॉक में एगो लड़की के गिफ्ट के खातिर आए हमर बेटा के जान चल गए। नमस्कार, अखन अपने सभी वीडियो देखलिए, ई वास्तविक बात छै। एकटा टिकटॉक के कारण गांव समाज में एहन एहन घटना सब भ रहल छै। ताहि दुआरे अपने सब एहि चीजसँ बचि कऽ रहू। धन्यवाद।